नमस्कार, हम श्याम सुंदर शशि आइ फेर एगो वीडियो लऽ कऽ अपने सभक बीच उपस्थित छी। आशा करै छी जे वीडियो नीक लागत। यदि वीडियो नीक लागे तऽ लाइक करी, कमेंट करी, शेयर करी आ सब्सक्राइब तऽ जरूर करी। एहि बीच देख रहल छी जे अपने सब सब्सक्राइब सेहो कऽ रहल छी। यदि अपने सब सब्सक्राइब करबै तऽ विश्वास दियाबऽ चाहै छी जे नीक नीक वीडियो अपने सबके बीचमे लऽ कऽ आयब। आइ फेर कमला नदीके बात, आ कमला नदीमे करीब 1.5 दशकसँ बनि रहल पुल जे अखनो तैयार नहि भेल अछि तकरा विषयमे बात करब। अपनेके बुझल अछि जे कमला नदी हुलाकी सड़कके बीचमे पड़यवला, खास कऽ धनुषा आ सिराहाके जोड़यवला नदी छै, जाहिमे करीब 2068 सालसँ पुल बनि रहल छै। अखन धरि पुल बनि कऽ तैयार नहि भेलैए। किया नहि बनलै पुल? किया नया पुलके शिलान्यास होइ छै, कनिके दूर दक्षिण जाकऽ झुलुङ्गे पुल बनै छै आ हुलाकी राजमार्गके जे हृदय पर ई कमला नदी आ कमला नदी पर के पुल जे बनै छै, बिगड़ै छै, टूटै छै आ फेरसँ जे ठिक्का नहि लगै छै, किया? एहि बात करब। अपने सबके जनतब हुए जे हुलाकी सड़क नेपालक पहिल सबसँ जे महत्वपूर्ण सड़क छै, जे नेपालके पूर्वसँ लऽ कऽ पश्चिम तक जोड़यवला सबसँ शॉर्टेस्ट सड़क छै, जकर प्रारम्भ 2002 सालमे भेल रहै। आठम राणा प्रधानमंत्री पद्म शमशेर जी आ 2002 साल अगहन 14 गते हुलाकी राजमार्ग के नामाकरण हुलाकी राजमार्ग के रूप में कयल गेल रहे। ओना पहिने एहि सड़क के नाम पद्म रोड सेहो कहे। 2002 साल में हुलाकी सड़क के निर्माण कार्य शुरू भेलै राणा काल में। जखन 2015 साल के चुनाव के बाद बी पी कोइराला के नेतृत्व में लोकतांत्रिक सरकार बनलै तऽ गणेश मान सिंह तहिया भौतिक पूर्वाधार मंत्री भेल रहथि, एकरा निर्माण पर जोर देलखिन ओ। मुदा तथापि जे ई हुलाकी सड़क पूरा नहि भेलै। बादमे राजा महेंद्र जे शाही कू कऽ कऽ जे 2017 सालसँ शासन सत्ता अपना हाथमे लेलनि आ 2019 सालमे 2019 साल बैसाख 1 गते नवलपरासीके गैराकोटमे महेंद्र राजमार्गके शिलान्यास कयलनि, जकरा हमसब पूर्व पश्चिम राजमार्ग कहै छियै। आ ओ राजमार्ग बनला जे वर्षो भऽ गेलैए, 2 लेनके राजमार्ग आब 4 लेनके बनि रहल छै। तकरा बाद जे मध्य पहाड़ी राजमार्ग बनलै ओहो तैयार भऽ गेलै, मुदा हुलाकी राजमार्ग अखनो जे नहि बनलैए। किया? तऽ ओ तराई दऽ कऽ जाइ छै। यदि ई राजमार्गके निर्माण भऽ गेल रहितै तऽ चूड़ेके कटानी नहि भेल रहितै। चूँकि पूर्व पश्चिम राजमार्ग जकरा महेंद्र राजमार्ग कहै छी हमसब, ओ राजमार्गके निर्माण चूड़े आ भावरके बीच दऽ कऽ भेल छै, जे चूड़ेके जे प्राकृतिक विविधताके पूरा नष्ट कऽ देलकै। खैर, एहि विषय पर बादमे बात करब, कोनो दोसर दिन दोसर वीडियोमे। आइ बात करब जे इएह हुलाकी राजमार्ग, हुलाकी राजमार्ग जे मेचीसँ महाकाली धरि जाइए आ तराईके 22 जिलाके ओ टच करैत जाइ छै। ओ राजमार्ग करीब करीब 900 किलोमीटर छै। 2068 सालमे पुल निर्माणके लेल जे ठिक्का लागल रहै, पप्पू कंस्ट्रक्शन ठिक्का लेने रहै, तऽ शर्त रहै जे 3 वर्ष 6 महीनाके भीतरमे पुल निर्माण भऽ जेतै। पुलके जे स्पेसिफिकेशन रहै, जाहिमे 470 मीटर लम्बाई आ 9 मीटर चौड़ाईके पुल निर्माण करबाक बात रहै। मुदा पप्पू कंस्ट्रक्शन 7 वर्ष बीत गेलाके बावजूदो पुल निर्माण नहि कऽ सकल। निर्धारित समय पर पुल निर्माण नहि भेलै तऽ हुलाकी सड़क निर्देशनालय समझौता तोड़ि कऽ 2078 साल आषाढ़ 13 गते जे धरि निर्माण कऽ लेबाक लुम्बिनी बिल्डर्स सेहो समय पर काज नहि कऽ सकलै। समझौताके अवधि बढ़ा कऽ 2078 फागुन 30 गते धरि जे म्याद थोपि देल गेलै। मुदा एहि बीच 2078 साल आषाढ़ 17 गते कमला नदीमे बाढ़ि एलै आ बाढ़ि अयलाके बाद ई जे पुलके आब उद्घाटन करैके लेल तैयार रहल पुलके दूटा पिलर धसि गेलै। बस दूटा पिलर धसि गेलाके बाद आ जे तहियासँ ई कमला के पुल जहिना के तहिना छै, अर्थात जे 2068 साल धरि बनि जेबाक चाही छलै, अखन 81 साल बीत रहल छै आ अखन धरि पुल निर्माण जे नहि भेलैए। कहाँ दन सुनै छी जे पुल जे भसि गेलै तऽ ओकरा जे आइके दिनमे तऽ इंश्योरेंस होइ छै, तऽ निको इंश्योरेंस सङ्गे जे लुम्बिनी बिल्डर्सके जे इंश्योरेंस रहै हुनका सबके ई इंश्योरेंस सम्बन्धी कोनो जे झंझट छनि, झंझट छनि जकर निर्धारण नहि भऽ गेलै, अदालतमे छै। मुदा अदालतमे छै ताहिसँ आम लोकके की, धौंसा महोत्तरी के लोकके की? अपने कनेक विचार करियौ, यदि हमसब जनकपुरसँ सिरहा जाइ छी आ हुलाकी सड़कसँ जाइ छी तऽ 30 किलोमीटर छै, आ यदि ओहिठाम हमसब यदि जनकपुरसँ बसके मार्गसँ वा मोटरसाइकिलसँ महेन्द्र राजमार्ग होइत मिरचैया होइत जाइ छी तऽ ओ 90 किलोमीटर होइ छै। 60 किलोमीटरके बचेबा छै। एहि बीच पुल भासल छै। भासि गेलाके बाद जे पानि जे बरसातके बाद पानि कम भऽ जाइ छै तऽ ओहिमे स्थानीयवासी लोकनि जे चचरी बना कऽ आवागमनके सुविधा उपलब्ध करबै छथिन, मोटरसाइकिल धरि जे चचरी पर चलि जाइ छै। हमसब जे ओहि जगह अनजान, चूँकि रास्ता शॉर्ट छै तऽ सिरहा जयबाक हुए, सप्तरी जयबाक हुए, राजविराज जयबाक हुए, विराटनगर जयबाक हुए, मोटरसाइकिलसँ जिनका ओ ओहि बाटसँ जाइ छथि। चचरी बनायल गेल छै अस्थायी पुल, ओ पुल पर एकटा मोटरसाइकिल जे पार करै छै तकरासँ 30 रुपैआ लेल करै छै, 30 रुपैआ। हमसब बात केलियै जे ओ 30 रुपैआ किया लै छै, तऽ ओहिमे कि एगो ठेकेदार कहलै जे सिरहा नगरपालिका ठिक्का लगेने छै हरदम 17 लाखमे। भाई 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 के छै ठिका लेने? सिरहा नगर पालिका ठिका लगौने है। ए, सिरहा नगर पालिका। हाँ। उ खर्चा उ सिरहा नगर पालिका देने छै? नहीं नहीं, अया के जनता है ना, हाँ, हाँ। वो है 17.5 लाख ने ठिका लेने है। कते दिन के? एक वर्ष के? 4-5 महीना मात्र। बाढ़ि होते तऽ हाँ, हलाइए हाँ। के चलि जेते। ए, के ठिका लेने छथिन? हाँ? ठिका के लेने छै? बसंत कुमार मुखिया। बसंत कुमार जी। आ सिरहा नगर पालिका लगन छै? सिरहा नगर पालिका टेंडर लगौने है ये। 16-17 लाख। 17 लाख ने। ए, तऽ ओहिमे लगानी मन ठेकेदार के अपने भेलै? ठेकेदार के अपन लगानी है, मौका के फायदा सिरहा नगर पालिका के। ठीक। अहाँ 17 लाख में टीका लगायल गेल छै आ ओ चचरी बनेलखिन ठेकेदार, आ 17 लाख नगद आमदनी ककरा? सिरहा नगर पालिका के। हमरा एकटा बात नहि बुझयमे अबैए जे पुल नेपाल सरकार बना रहल छलै जे एखन धरि नहि बनलैए। सिरहा नगर पालिकाके चूँकि ओ पूर्वी सीमाना, पूर्वी बैंक वा किनार जे छै कमला नदीके सिरहामे पड़ै छै, तऽ सिरहा ठिका लगा देलकै। ठिका लगेलकै, आम जनताके ओहिसँ लाभ की भेलै से नहि बुझि रहल छी। आब एखन शास्तिपूर्ण जीवन जे एहिठामके लोक जीवि रहल छथि, आ जे 30 किलोमीटरके दूरी सहजहि पार कऽ सकैए जे आम लोक, हुनका 90 किलोमीटर घुमा कऽ जाय पड़ै छनि। स्थानीयवासी एगो भेटला जे गुड़ा लेबय आयल छलाह धनुषा, साइकिल पर लऽ जाइ छलाह बालूमे। पुछलियनि जे ई किया नहि पुल बनि रहल छै? ओ जाहि प्रकारके आक्रोश आ नेताजी सब प्रति जाहि प्रकारके शब्द प्रयोग केलथि ओ हम सुना नहि सकै छी, हुनका देखा सकै छी मात्रे। आ तकर बाद जे ई कमला नदीके कारणसँ जे कमला नगर पालिकाके जे करीब करीब आधा दर्जन गाम आ जनकनन्दिनी गाँव पालिकाके करीब करीब आधा दर्जन गाम जे पूरा पूरी तबाह छै, खेत सब बगर हो गेल छै। ओहिपर जे ई पुल बनैत रहै तऽ पुलके सुरक्षाके लेल जे निर्माण सामग्री छै तकरा सुरक्षाके लेल एक गोटाके जे सिरहाके छथि हुनका राखल गेल रहनि। मुदा हुनकर श्रीमतीसँ बात भेल, कहलै जे काम तऽ करबा लेलक मुदा अबै छै कि नहि? नेता के तऽ नहि देखलियै काम करे होय बाबा। ए, नेताके नहि देखलियै? नहि देखलियै। ओना तऽ पहिने अबै छलै तऽ ओनहर नपाइ छलै, ओनहर एहिके नहि नपै छलै, ओनहर नपै छलै। बोले ओनहर बनतै बोले। दोसराके दोसर। हँ, दोसर बोले बनतै। अहाँ घर कतऽ अइ? हमर घर है बसपिट्टा। बस ए बात लगे में है। हाँ हाँ, बुझै छी। ठीक। हमर दरमाहा एकोटा मगर नहि देलकै। के नहि देलक? ठेकेदार? हँ। के रहै ठेकेदार? पहिने रहै ओ जमुना मिर्चैया वाला, आ तब या ओ सुदीप ना है से ओ देलकै अथीके जनरेटरके ओगरबाहीमे, ई रह पुल्लाके ओगरबाहीमे। कथी नाम रहै हुनकर? एकर नाम है सुदीप आ ओकर नाम रहै जमुना। अहाँके ठेकेदारके नाम? हमरा जा अहाँके अहाँ तऽ नामे नहि लेबै की लेबै? लेबै की। कथी? अमर दास, मुखलाल दास, दू गोरा छलै। कतऽ घर? बसपिट्टा। बस, ठीक। आइ एकटा साझा सवाल, एकटा कमला कातक लोकके समस्या जे ई पुल कहिया बनतै, किया नहि बनि रहल छै। बेर बेर प्रयास भेलै। सिरहा दिसके जे सामाजिक अभियंता लोकनि, धौंसा दिसके सामाजिक अभियंता लोकनि आ जे बेर बेर नारा जुलूस केलथि जे पुल जल्दी बने। मुख्यमंत्री कार्यालयके अगाड़ी धरना बैसल गेल आ धरना जखन बैसल गेल तऽ 2081 साल भादो 7 गते कमला पुल निर्माण संघर्ष समिति संगे जे मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह जी 4 सूत्रीय समझौता केने रहथिन, जाहिमे जे कमला नदी के पुल अविलंब निर्माण करबाक वास्ते तीनू तरह के सरकार संगे समायोजन करब आ अगहन 1 गते धरि जे डीपीआर निर्माण कऽ लेब, एहि प्रकारक समझौता भेल रहै। आइ तऽ अगहन नहि, पूस सम्भवतः 10-11 गते छै। अगहन 1 गते धरि डीपीआर कऽ लेबाक समझौता रहै, अखनो धरि सम्भवतः नहि भेलैए। हमरा बुझि नहि पड़ैए जे हुलाकी सड़कके संघीय सरकार अवहेलना कऽ रहल छै, मधेशके आम जनता सङ्गे बदला लऽ रहल छै, वा मधेशके जे जनप्रतिनिधि छथि ओसभ अपन काजके प्रति सचेष्ट नहि छथि, वा हुनका सबके अपन जे नेता सबके आगा पाछा करऽसँ फुर्सत नहि छनि। नहि तऽ 2068 सालमे शिलान्यास भेल पुल कहीं 2081 साल धरि नहि बनतै? दोषी के? बस आइ एतबे। फिर दोसर खेप अन्य वीडियो लऽ कऽ अपने सबके सोझाँ उपस्थित हैब। जाइत जाइत आग्रह करब जे वीडियो नीक लागल हुए